भिनसर से खेती तान गई। अभी कह घर पर अयली कि कहे केतना चीज आब कीड़ा दऽ देने है, देखै छियै चिड़ैतै पर रे। मारू पर। कुल्हाड़ी के नहीं गेलै यौ। बड़ फेरा में गेली, खेत ता में गेली तऽ कोदारी निकलि गेल, लकड़ी चीरे अयली तऽ कुल्हाड़ी निकलि गेल, आ घर में जाइ छी तऽ हमर कनिया निकलि जाइ है घर से। बड परेशानी भेल छी। हे विश्वकर्मा बाबा, तोरा हमरे फंसबे के छला। देखै छियै तत परेशानी भेल छी। चूल्ही नहि जरै है, हमर घर नहि हमर बढ़ै है। मतलब कोन परेशानी में हम फंसि गेलहुँ मालूम नहि, हमरा की करू यौ। ई कोढ़ीबा के देखे छ, पूरा बाजार में, हाट बाजार में लोग देख सुन के मरीच लइए सुखल टेटला। ई कोढ़ीबा के खानदाने भर के रतौनी धेने है, बज्जर गिरल है, ई कच्चा लयल है बक। ये तो हम ओहिमे बोरा में घुस के देखियौ। अच्छा नहीं घुस के देखबा तो हम उहे मौगी छियौ, चटनी रोटी नहीं खिया के तोरा काम पर भेजलो तो फेन हमर नाम नहीं। चटनी हम नहीं खेबो, हमरा 2-3 बेर भ जाय हो। बाप के खैया करिए जी सारा में सब कट के। देखै छियै एकर? देखते कथी कथी देखते रे? अरे पड़ै है हमरा एते खटनी आ तैयो हम खेबो रोटी चटनी, हम नहीं खेबो रोटी चटनी। तोरा तऽ खानदाने भर के बज्जर गिरल हो आ तोरा तऽ कोढ़ी फूटल, ई कचका जरना ला के हमरा देलकै। तोरा की बुझै छी कि मौगी कच्चा जरना पर हमरा खाना बना के दे, हम झाँटि के ने भगेबो तोरा। आ तोरा की कीड़ा गांठ वाला चिड़ैतै हमरा से? नहीं। बांस के ओहि धुखार के रख देने छी। तू तऽ भूलिए जा, तू की कहै छी हम चटनी रोटी नहीं खायब? नहि। खुआ माली दा खेबा? हाँ। थूर देबो थूर, जेना आदि लहसुन के थूरे तेना तू आना। खाली चटनी रोटी तऽ तोरा हम खियाइए के छोड़बो, तू या जेना खो, नहीं खेबा तऽ जेबा भूखल। ये हमरा थुरिया नहीं, हम कोनो आदि छी? नहीं, तोरा पूजा करबो, आरती उतारबो तोरा। हाँ भगवान बना दिया हमरा। कत हर हर खटखट करे। देखियो कुल्हाड़ी अलग भऽ गेलै, बेट अलग भऽ गेलै, एकरा चक्कर में हम की कहै छी। हमरा ले नहीं बनेबा खाना तऽ नहीं बना। देखी बा कुल्हाड़ी तुल्हाड़ी सब टूटि गेलौ। आब हम की करू? नहीं बनेबा ना तऽ हम भूखले चलि जाइ छी। जेबे करबा कि नहीं जेबा तू? नहीं, हम भूखले जाइ छियै, तू नहीं आ तू बनेबा। की बुझै छी कि तोरा हम दोसरा मौगी जकाँ खा लू खा लू? हमरा बस के बात नहीं है। उ खेला तऽ खो, नहीं तऽ जो। हे देखै छी दोसर के मौगी तऽ बान्हि के दै है अथी की तीन गे जे कुछो बना न ले। कुछो कहती है तो फ्रिज में धैलो बाप के कलेजी निकाल के जाके खो। अबे बोरा हो ने बोरा? हाँ। सब्जी बना ना, ओते भुजिया बना ही ना। बोरा के भुजिया बने बिना मसाले तेल के बने है। मसालो तेल नहीं है? नहीं, ला के देलियै ने बनतो। और बहन जो काल्हि 5-5 किलो लायल छलियै, हमरा बुझाइया तू सब नहिरा भेज दै छ। हमर नहिरा के लोग तोरा खानदान सन के लालची लोभित नहीं है। ना। की बुझलियै? कहलियै रे, खाय ला देना हमरा। देखियौ आदर कर सब। भूख लागल हो कल। देख लिअ। बैठ एनी, एनी बैठ। आ तू एनी बैठ। तोरा जेहने बाप तेहने बेटा। खाना खेबही? हमरा भूख लागल गे, बाप रे बाप। खाना खेबही? खाना छाँटि दै छौ। आ ई छोटका छोरा कहाँ गेलै दतुलबा? एकरा मुँह में हम ढाँसि देबै छोलनी के। छोटका छोरा के कहने छलियै आम बीछ के लागा, अचार बनेतौ मैं। बाप रे बाप, ई सरधुआ के घर में कहै नहीं है लोग सुंदर की बनते छुछुन्नर में, सुंदरो लोग कहते तो छुछुन्नर बन के रहते, जिंदगी जिय पड़ते एकरा घर में। देखी गुस्सा पिता पर तऽ गरियाइयो देलियै मर्दाबा के, छौड़ियो छौड़ो के मरलियै, भुखले जेतै की करतै। अरे आखिर केहनो है तऽ मर्दाबा न है, कह पति पति होइ है कर, आ पति के जे प्यार मिले है वो दुनिया में कोई नहीं प्यार दऽ सके, माय बाप भी नहीं प्यार दऽ सके। की कर की करिए? तौगर से लगा दै छियै। ई अथी डन्ना सब तऽ भीजले है कन, खरे पर लगा दै छियै तऽ ओकर से जे जल्दी हो जेतै, मर्दबा खा जेतै। अरे केकरो मुसीबत देखे के चाही। कऽ तऽ देबै, धऽ देबै, आ जब ओइसे होतै तऽ निकालियो देबै, मगर टोकबै नहि। अच्छा, माया लगतै तऽ देतै बना कऽ, आ नहि तऽ ओनाहिते भुखले हम चलि जाइ छी। मरद होइ छी, आ बोझा पड़ल है माथा पर, तऽ तकरा तऽ हमरा अथी करही पड़त। हमरा नहि देलकै, नहि देलकै। देखियौ, ओम्हर एकर बाप बैठल, हमर बाप बैठल, ओ तऽ बेमार रहै बुढ़बा। आ ओकरा की बीतैत होतै, एकरा अपना बाप बाप पर की बीतैत होतै, से एकरा कनियो विचार होइ है? आ ई बड़ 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 केने है, बड़ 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 केने है, गुस्सामे आगि भेल है। आ देखियौ ने, डेढ़ दू बोझा अथी खर जरा देलकै हन, खाली ओ दाइले भात बनबै। समैध यौ, कथी के हल्ला होइ छै यौ? एकटा बात अहाँ बुझै छी समैध? की? अरे अहाँके बेटी आ हमर बेटा जहिना झगड़ा करै छै ने, एह दुनू के जे मेल देखबै, कनिके देर में अहाँ देख लेबै, एतेक सुंदर दुनू प्रेम से रहै छै जे कहबाक जरूरत नहि। लड़ै के तऽ लड़ि ले। की जाने हमरा देखबैया कि की करैया, हम तऽ हरदम बीमारे रहै छी। देखिए, सुनि गेलै बे दुनू के, देख लियौ, भनभना रहल है ओमा, और जोर से चिचियैयौ। सुन लेलकै तऽ सुन लेलकै, हम केकरो से डराय वाला छियै? आब बुझाइ है मानि, आब एकर माथा पर से मिर्गी भागि गेलै लगै। कऽ देलियै, धऽ देलियै, कोइ खा लो। हमहूँ भूखले बैठल छियै, कोइ दऽ दौ। कऽ देलियै, धऽ देलियै, परसि दै छै, जकरा खायके अपन खा लो। कऽ देलकै, धऽ देलकै, परसि देलकै, आब कोइ दऽ दौ, हम तऽ टोकि नहि सकै। देखलियै, परसि कऽ धऽ देलकै। आ दुनू मुदा टोकि नहि रहलै हन। आ दऽ रहलै हन इशारा से। दुनू कहै छै जे उ दऽ दौ ने कोइ, ई कहै छै खा लो ने कोइ। देखलियै? आब एगो काज करू ने। अरे ई दुनू के देखै छियै कतेक प्रेम, जेना धाम धामी जे खेलैत रहै जंगल मे जोर खेलै छै, ठीक तहिना ई दुनू अपन खेलैत रहल आ बतियाइत रहल। एगो काज करू, चलू ने, दुनू गोटे जाकऽ मिला दै छियै। आ नहि जो मिला देबै तऽ छौड़ाके जाइमे काम करैमे लेट होइ छै, बुझलियै कि नहि? तऽ दुनूके मिला देबै, आ नहि जो मिलेबै तऽ एगो बात बुझै छियै, फेर साँझमे हमर मोन खराब है, ओ कमा कऽ जे नहि अनतै तऽ फेर हमर दबाइ कतऽसँ अनतै? ताहि दुआरे हम कहै छी चलू, ठीक है, दुनू ठीक है, गोटे चलू। जाकऽ हिनका मिला दियै। हमरा लेट भऽ रहल है, अरसले है, परसले है, तऽ कोइ दैयो दौ। दा परसि देलियै हन, जकरा खायके है से खा लो, मुदा टोकबै नहि हम। सब बात तऽ बुझिते छियै, आब करबै की? कनिया, बेटा, इधर आउ। यौ। हँ, बाबू, जमाइ की बाबू। हँ हँ हँ। बढ़िआँ ने? हँ हँ, प्रणाम प्रणाम प्रणाम। हम इधर आबऽ ने बाबू, इधर आबऽ ने। कहलहुँ की, हँ बाबू, बेटा, बोलथिन ने। बौआ के खाना खेलक? आ, दैते छियै, निकालि के दैते छियै, निकालै छियै। दियौ दियौ जल्दी। पाहुन। हँ। भोजन केलियै? भैया, खाइते तऽ छी, या देखियौ ने, निकालिते छथिन। अच्छा अच्छा। देखै छियै, इएह छियै परिवार। हँ, आउ बौआ, आउ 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 आउ। हे बाबू, आउ। हँ, ठीक छियै, तू सब छह ने बढ़िआँ? देखै छियै, इएह छियै परिवार। परिवार मे देखियौ तऽ। धिया पुता चारि गो कतेक नाति सुन्दर नातिन मेल सँ छै। जकरा रहतै ओकरा किया ने अभिमान रहतै? देखियौ दर्शक लोकनि, एहि चीजके चिन्ता करब कि ककरो परिवारमे कखनो खटपट झगड़ा नहि हुए, आ जो हुए तऽ बूढ़के काज इएह छियै जे दुनूके मिला दी। पुतोहुके अपन बेटी समान मानी आ जमायके सेहो अपना बेटा जकाँ मानी। हँ, हँ, आ पूरा परिवारके जखन हुए तखन मिला कऽ चलैके कोशिश करू, तखने ई परिवार चलतै। की बाबू हमर, देखियौ पोताके।